अर्जुनमा कतऽ गेलौ? तू ओरा केना टेंशन रही ओहि छाड़ा पर होते घूम गेल कतौ। रे केकरो से मारि झगड़ा कऽ लेती ओही के तऽ टेंशन हमरा मन खराब भऽ गेल हब। जो न लागल न घरे पकड़ कऽ। ए जो हम नहीं जब सारा you गोटी टोटी खैने। रे कथी खाने रहै छै? नहीं किछो, तो आराम कर, आराम कर न तो अपने तू कतू गेल हो ना अपने तू घूम फिर कऽ। साल हमर दोस्त साल कहै छलै कि दुइए गो गोटीमे दोस पूरा झाप भऽ जाय। जे आदमी सार एक एक पत्ता खाई ओकरा दू गो में कथी बुझतै। जाइ छी एना नहि होती, आइ जाइ छी अकेले पारी, कोनो सार बेटा के नहि लऽ जेबै। आ पंद्रहु के पंद्रहु गोटी चूसि चूसि के खबै, आ तब जे बराती में जे कोनो सार बचतै चदरा फाड़ि देबै राति में। बिरह के अगिया लगेला यही तान में, आ कवन साखी मार दिहले टोनाए राम। बिरह के अगिया लगेला यही तान में। हेलो हीरो साहब, उठ न आराम से बैठ न रे। रे एकरा बैठो ने होइ छै। ए बैठा हो तो केना सारा लो फोन गोटी खा के। रे तू कथी सब बजै छै? हमरा बेटा के बुझाइया मन खराब भ गेल। तू बैठा रह। ये मन खराब हो छै। के लाठी लऽ कऽ मालको रे? दे दिया। रे कथी भेलौ आ? ए रे आइ तक वन आँख नहि देखै छी चढ़ल गोटी खा के आयल ह। गोटी मन खराब छले से गोटी खेलकै या? गई ऊ गोटी नहीं। हाँ। नासा वाला गोटी वही एगो। ए ए ए, ए सर तू तू चुबे के चुबे। देखी देखी सर लोलिया ही देखै छी। रे तू कथू नहीं खाई, हमर बेटा कथू नहीं खेले, एकरा मन खराब भ गेले। चल बेटा चल, मन खराब ह सुतबा। सुतबू नहीं, हमरा 500 रुपया चाहिए। 500 रुपया? रे बेटा अभी तो हमरा ढौआ न हो, चल ताले सुत रह के खा पी लिए, चल आराम कर, ढौआ के नाम नहीं ले। चल ए जो ना सही बात कहे, सुत कर जो ना अपन उठा त दे तू पैसा जो। हाँ। सुत जो नींद टूट तो जा जो ना। लाठी के दे देली। देखी देखी जी ए जो ना। ए आ बा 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 बा। सर के हम देखै छी सर के हाथ हमरा तोड़ि देलक। गदैया रे कैला मारे छै, कैला ओना करे छै? ए ई सर हमरा में तेवर से बाजत हमरा ला। आ बा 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 बा। तेवर तेवर देखावे सर। कहि दै छियौ माँ एकरा समझा ले रे त सर के हम उखड़बौ त सर के एकरा झोटा उखाड़ लेबै पूरा। उखड़ना रे सर उखड़ना। देखी देखी उखड़ना उखड़। देखी ए तोरा जरा हम झगड़ा नहीं कर सकै छी, चल वनी। सर भैया छै तो भैया लेखा रह। सर अखन नशा नहीं रहते करने तो सर ये अही लाठी लगा लठिया दितियो। गोटी खा ला 500 रुपया लेबा। ए गए मन ठीक करे वाला गोटी नहीं, मन बिगड़े वाला गोटी किना ला पाई मांगे हो। रे चुप, हमरा बेटा के मन खराब हब, उ मन ठीक करे वाला गोटी लेते। चल बेटा देबो। हे दही ये टाटा सुइया लेतो कांदरा मन ठीक। ए कहै छियौ माँ एकरा ल जो जो रे जो। चल जो। चल तू अभी कत जइयो? पहिने ढोआ तब जो। रे पहिने सुति रहना तब तोरा हम ढौआ देबो, आ हम ही जाइ छी डग दवाई गोटी ल ले। आ, देखो। ए देखी माँ हम ए, गेले कि नहीं गेले रे? जो जो ना सर के हम रे तू हमरा सब लऽ से गेले कि नहीं गेले? सर जाइ छियौ लेकिन एकोटा नहीं बचबे। आ जो ना तार मार दी है। देखै छी ई जे नहीं रहियो कुछ खैने त कते नीक रहियो बचे। आ जखने खाइते मातर उ खेला से कह दियो ई मालूम ई पूरा हैंग भ जाए, दिमाग के घुमा दे। अरे तो सब कोई के मार तो अब केना उ नीमन होतौ? अपने 2-3 घंटा सुतते ना। हाँ। अपने निशा टूट जाते। अच्छा छोड़ दही। आ तोरा जे गोटी गोटी के कहियो त पैसा द नहीं दी, नहीं। और बिगड़ जतो। नहीं देबै, हम नहीं देबै, ई हमरो पर लाठी उसार लक हम ओहि लागी देबै। चल चल। अर्जुनमा पर हम पाँच का पैसा उड़बै छियै, आ जखनी अबै ओकर फुटा तखनी नशेमे अबै। मन होइत रहै जे ओकरा जरे हँसती बजती कनि बैठती सटिके से चीज तऽ पूरे नहि होइ दै लखवावला आइ जे अयतै बिना नशा कैलमे तऽ कभी कनिका बैठू पजरा लागिके दूगो नीक बात बतियाब हँसी मजाक करब आ वही कोइ फुट्टाके चलते दुनू हाथमे मेहदी रचैने छी हम आ के देखे नशासँ आँखि रही एना लोक ताको के चली उ आँखि मुने के चली ही एक तो मर्दवा नहीं है अते बड़का घर में अकेले क्यों नहीं लगैत रही सर भौजियो ला पाइ होतै कि नहि होतै नहि होतै तऽ सार बेटीके चोटिया के निकाल देबै अल्लाह करी है तोर फुटा अभियो बुझाइ नशे में है देखियौ तऽ केना लगी केहन बता शंकर जी का आइ अर्जुन कखन तो नहि रहै छी बिना नशामे नहि भौजी एखन कहियो नहि बैठू ना कहलियै जे यहाँ लागि महकी है महगाइन महगाइन केना होइ छै यै अते मेहनत कऽ कऽ भरि राति हम मेहदी लगैली कि अर्जुन देखतै आ महकै अहाँके तो भाई हमरा आँखे नहीं तकाया तऽ हम केना के देखू खाली हमरा नाक में हाथ सुंघायल गेल जा तऽ हमर एकरा ला ई मरे नशा ला दो भाई कहा केने छी नशा अखनी नहि केने छियै मेरे दिक्कत तऽ हमरे पर रही तऽ नजर अखनी नजर हवैया ना करिए सुनू ना कथी 200 रुपया लाओ तऽ नहीं 200 रुपया हम दूगो बात कहै छी बतिया हमरा तऽ से अबे नहि करे आ 200 रुपया दै छी लाम ने 200 रुपया अबै छी साँझमे नहि भरि मन बतियाए ठीके हम ढवा दै छी लेकिन हे जहिया बियाह शादी जे करब तहिया हमरा हमर पैसा गिन के दऽ देब आ तब बियाह करब बहू आयत तऽ फेर हमरा लग नहि ने बैठ देत वही हम नहीं करबै बियाह शादी हमरा तऽ निकलू पहिने 200 रुपया दू ने 200 रुपया देब तऽ बियाह कऽ लेबी से हम अबै छी ओहि पास से तब हम सोचब कोई कुत्ता खाली ढौए मने रही के लाबै छी रुकू सार हमरा माथा दुखायो सार हमरा माथा दुखाया सब्जी ना ढोआ ई दै आ अखनी जाओ हम दोसर कोई से मांगा ला भाई देबू नहीं सौ एक के बाद जोड़ के ये अर्जुन 200 रुपया खुला नहीं 500 है लेबै ला ना भाई जोड़ के लेबे करबे नहीं सौ तैयार न जाइ छी दराज में धाइ ले हमरा बुझल होते के यो अपना टेंशन दैत रहैए नशा तशा कऽ लैत रहै छली तऽ पूरा दिन भसियाले रहै छली आब बुझा तऽ हम फ्री भऽ गेली। हौ चल। कतऽ? चल ना। कतऽ रे? पारी। पारी? हाँ। हम कान पकड़ि कऽ ऐठली बुझलियै, पारी हम नहि चलली आब। कैला? कैला कि ओहि दिना तू हमरा खिया देने छले, हमरा एक तऽ भात नहि घोटा आ भात जे खेबो करलियै मन मारि कऽ तऽ पूरा उल्टी कऽ देलियै आ तेकर बाद भरि राति पेट पकड़ि कऽ बैठली, तते पेटमे हमरा दर्द उखड़ि गेल रहए से। तऽ तू छुच्छे मारलह भैट तऽ केना होतो सेट? कफ सिरपो मारे पड़ी। चल ना उहो मरा देबो ढौआ बेसी है। ढौआ? हाँ। कतऽ से लेलियै ढौआ? ओए हमरा ढौआ के कमी है। लवली भौजी हमर बैंक नहीं है, एक बाजी हाथ घुसबै छी आ ढौआ निकालि लै छी। रे सर ओकरा घर वाला नहीं है, हैं ओकरा सास ससुर नहीं जे तोरा ढौआ दे हुआ। बाय तऽ कथी कोनो हमरा उ फ्री में दै है? तऽ जब एक दिन लेतै हिसाब जोड़ के जहिया बियाह शादी होतै कमेबै। हाँ। तहिया। ओ मतलब अखनी कर्जे खाइ छी ओकरो से? हाँ। हे भाई गोर लगै छी तोरा हम, जो तू जतऽ जाइ छलै ततऽ जो, हम ई सब करम नहीं कर बुआ। नशा से बुआ हम कान हटि ले लियो, हमरा जिंदगी बड़ प्यारा है। नहीं जेबह? नहीं हम नहीं जेबो। ठीके है तब ठीक है ओके सार, हम तऽ कहै छियौ तू छोड़ि दही बुझलियै। सार कैला? ये टोल के लोग कुरबुरा है कि रूपचनमा आ अर्जुनमा दुनू नशा खाए है, सार कहियो टपक जेतै। हमरा तऽ डर भऽ गेल भाई ई बात सुनि कऽ, हमरा जिंदगी से जियऽ के हो, हम तऽ भाई ई सब सार लोग सब ओने बजैत रहतै, तू नहीं जेबा तऽ नहीं जा, हमरा जाय दा। रे नहीं जो ना सार, नहीं जो ना, टेम्पू छूटि जेतै। रे जो सार जो सार मरबे सार अपना बाप के बेटा हमरा कथी जात जो सार हम तऽ समझेबे करबो ने आ ई मौगी किया ने जे सार एहन के पैसा दे है।